पैसा कमाए के हर इंसान के सोच है, लेकिन साथी सब पैसा कमाए के तरीका रास्ता नहीं पता रहते तो की अहाँ कमाई सकबै? नहीं सकबै। ताहि के कारण से साथी सब हम अहाँ के बताबऽ जा रहल छी कि यदि टिकटॉक चलबै छियै तऽ टिकटॉक पर जे वीडियो अपलोड करै छियै ओहि वीडियो में कोन वीडियो ओरिजिनल होइ छै और कोन डुप्लीकेट होइ छै, एहि चीज के बारे में जानना एकदम जरूरी है। यदि अहाँ ओरिजिनल वीडियो अपलोड करै छियै तऽ अहाँके ओहिसँ कमाई होतै कि नहि होतै, यदि अहाँ केहू से डाउनलोड करके ओहि पर डालि दै छियै तऽ अहाँके कमाई होतै कि नहि होतै। साथ ही एहि चीज के बारे में क्लियर रूप से प्रूफ के साथ अहाँके जानकारी देबऽ जा रहल छी। नेपाल में जब टिकटॉक मोनिटाइज होतै तो कौन कौन वीडियो से अहाँके पैसा कमाई होतै और कौन कौन वीडियो से अहाँके पैसा कमाई नहीं होतै। साथ ही सब अहाँ सबके जानकारी देबऽ चाहै छी टिकटॉक पर कोन वीडियो के ओरिजिनल मानल जाइ छै और कोन वीडियो के डुप्लीकेट। साथ ही सब यदि टिकटॉक चलाबै छी, यदि पैसा कमाई चाहे छी तो ओरिजिनल और डुप्लीकेट में फर्क बुझे के पड़तै। यदि पैसा कमाई के सोच तब, यदि टाइम पास के लिए टिकटॉक चलबै छी तो साथी वीडियो स्किप कर सकै छी, कोनो दिक्कत नहीं छै। अगर जे साथी नाम कमाई चाहे छी, कामयाब होय चाहे छी, पैसा कमाई चाहे छी तो उ साथी सब अवश्य 2 मिनट टाइम दके देख लेब। डुप्लीकेट ओरिजिनल के फर्क की होइ छै से समझ लेब। जब मोनिटाइज लागू भ जेतै नेपाल में तो साथी सब अहाँ के वीडियो के व्यूज अनुसार अहाँ के कमाई होतै, अहाँ के आईडी पर जते व्यूज अतै, अहाँ के वीडियो पर जते व्यूज अतै वही अनुसार अहाँ के पैसा मिलतै। अभी के की सिस्टम छै साथी सब, अहाँ लाइव में अबै छै और लाइव में जे गिफ्ट पठबै छै वही से अहाँ के कमाई होइ छै। लेकिन मोनिटाइज जब अहाँ के चैनल अहाँ के आईडी भ जेतै ताहि के बाद अहाँ के व्यूज के भी पैसा मिलतै। लेकिन साथी सब व्यूज के पैसा तो मिलतै, लेकिन कौन कौन वीडियो के व्यूज काउंट होतै, कौन कौन वीडियो के व्यूज काउंट नहीं होतै, तो ओहि के द्वारे साथी सब अहाँ सबके क्लियर रूप से जानना एकदम जरूरी छै कि ओरिजिनल वीडियो के काउंट होतै कि डुप्लीकेटो के काउंट होतै, व्यूज काउंट कौन वीडियो के होतै, ताकि अहाँ के कौन वीडियो से पैसा कमाई होतै। डुप्लीकेट और ओरिजिनल में हमेशा से फर्क रहै छै दोस्त। जेना अपना सबके गांव घर में कोनो चीज डुप्लीकेट रहै छै, चोरी के रहै छै तो ओहिके कम भाव मिलै छै। यदि ओरिजिनल रहै छै, निठुर दूध रहै छै तो ओहिके 100 रुपये लीटर मिलै छै। सेम चीज है साथी सब, सेम चीज है। एहि संसार में कोनो चीज सस्ता मिलै छै तो साथी ओहिमे कोनो कारण रहै छै। यदि कोनो चीज महंगा है, ब्रांडेड है तो साथी ओहू में कोनो कारण रहै छै। यदि नेट के दुनिया में अहाँ पैसा कमाई चाहे छियै तो ओरिजिनल और डुप्लीकेट में फर्क जाने के पड़तै और वही अनुसार अहाँ के मेहनत करे के पड़तै, काम करे के पड़तै। तो साथी सब ध्यान से देखियौ, हम अहाँ के डुप्लीकेट और ओरिजिनल में की फर्क होइ छै देखाबऽ जा रहल छी। साथी सब हम अपना टिकटॉक आईडी पर अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी कि ओरिजिनल वीडियो में और डुप्लीकेट वीडियो में की फर्क मिलै छै। तऽ साथी कुछ हम एगो देखाबऽ जा रहल छी, एगो वीडियो जे छै हम डुप्लीकेट अपलोड केने छियै। तो कोन वीडियो है साथी हम देखाबऽ जा रहल छी। तऽ ई जे वीडियो है साथी अहाँ सब देख रहल छियै स्क्रीन पर, ई वीडियो हम डुप्लीकेट हालने छियै, दोसर के आईडी पर से डाउनलोड कऽ के आ दोसर के टिकटॉक आईडी में जाके डाउनलोड कऽ के और अपना आईडी पर हम अपलोड केने छियै। तऽ देखियौ साथी 18 घंटा एहि वीडियो के अपलोड कयला 18 घंटा भऽ गेल छै, लेकिन लाइक आयल छै 156 और जहाँ तक व्यूज के बात करबै तऽ व्यूज कते चलि आयल छै 18 घंटा में सेहो अहाँ सबके हम देखाबऽ जा रहल छी। और ओहि वीडियो में 18 घंटा में व्यूज आयल छै 707, देख रहल छी साथी सब 707 व्यूज आयल छै 18 घंटा के बाद में। और एहि के बगल में ई वीडियो ओरिजिनल हालने छी साथी सब, तऽ एहि वीडियो के ई ओरिजिनल हमर वीडियो छै और एहि वीडियो के 17 घंटा भऽ गेल छै अपलोड कयला और एहि पर लाइक कते आयल छै 586। और एहि वीडियो पर जे देखियौ साथी सब लाइक जे आयल छै 586 लाइक आयल छै। और व्यूज के बात करबै तऽ 17 घंटा में कते व्यूज आयल छै ओरिजिनल वीडियो पर सेहो देखा दै छी। तऽ साथी सब ये देख रहल छियै टिकटॉक के एड फ्रेंड वाला जे वीडियो छै, 17 घंटा के बाद में एहि पर व्यूज कते आयल छै 5723। ई हमर ओरिजिनल वीडियो छै। और एहि के बगल में जे छै सालू के साथ में जे हम वीडियो बनेने छी जानकी मंदिर ल, एहि पर 18 घंटा बीत गेल छै वीडियो के अपलोड केना, लेकिन एहि पर 707 व्यूज आयल छै। कैला आयल छै साथ ही ई डुप्लीकेट भेला के कारण से जे छै फॉर you में नहीं जा रहल छै, ताहि के कारण से 707 वीडियो छै, व्यूज आयल छै 18 घंटा में। लेकिन ओरिजिनल वीडियो के बात करबै टिकटॉक एड फ्रेंड वाला जे वीडियो छै के बगले में, ताहि पर 5723 वीडियो आयल छै 17 ही घंटा में। कैला कि ई वीडियो ज़्यादा फॉर you में जा रहल छै और फॉर you में जाइ छै तऽ ज़्यादा व्यूज जाय अबै छै और लाइक भी मिलै छै, फॉलोवर भी बढ़ै छै, सब चीज बढ़ै छै। और एहिके कारण ई फॉर you में कैला जा रहल साथी, तऽ ई हमर ओरिजिनल वीडियो है, हम अपना मोबाइल से शूट केने छी, हर चीज हमर है। ओरिजिनल है। ताहिके कारण से देखियौ ओरिजिनल वीडियो कते फॉर you में जा रहल छै और वही के बगल में जे डुप्लीकेट वीडियो छै एहि पर लोगो जे लागल छै वीडियो में, शायद सब देख रहल छी सालू ठाकुर 28 लिखल छै, तऽ ओकरा आईडी पर से हम ई वीडियो डाउनलोड कऽ के अपना आईडी पर रखने छियै। तऽ साथ ही एहिके कारण से डुप्लीकेट छै और एहि पर व्यूज नहि जा रहल छै, ई वीडियो फॉर you में नहि जा रहल छै, ताहिके कारण से लाइक नहि अबै छै, व्यूज नहि अबै छै। और हमरा पता छै तऽ हम टेंशन नहि लै छियै, लेकिन जे साथी सबके पता नहि रहै छै तऽ ओ साथी सब टेंशन लऽ लैत रहै छै। तऽ साथ सब डुप्लीकेट वीडियो जब अपलोड करबै तऽ ओहिपर आशे नहि राखब कि हमरा व्यूज आयत चाहे लाइक आयत। और साथी सब डुप्लीकेट के ये नुकसान की होइ छै से हम बता दै छी। सबसे पहिले तऽ अहाँके वीडियो जे फॉर you में नहि जाइ छै तऽ अहाँके व्यूज नहि बढ़ै छै, लाइक नहि बढ़ै छै और फॉलोवर नहि बढ़ै छै। और जब मोनिटाइज, जब अपना सबके नेपालमे अभी अखन तऽ मोनिटाइज नहि भऽ रहल छै अपना सबके आईडी, जब मोनिटाइज होतै तऽ व्यूजके भी पैसा मिलतै। तऽ साथ ही एहन अवस्थामे ई डुप्लीकेट वाला वीडियोके व्यूज काउंट नहि होतै। डुप्लीकेट वीडियोके जते भी 1 लाख व्यूज चलि जेतै तऽ साथ ही ओहिके पैसा नहि देतै। ताहिके कारण से डुप्लीकेट रखै छियै तऽ अहाँके फायदा जीरो होइ छै। तऽ साथ ही सब ओहिके चलते अहाँ सबके जानकारी करा दू कि सके सम्म अपन ओरिजिनल वीडियो अपलोड करबै ताकि व्यूजोके जे पैसा मिलैके शुरू होतै तऽ व्यूजके पैसा अहाँके मिलतै, और डुप्लीकेट रहतै तऽ ओहिके पैसा नहि मिलतै। ताहिके कारण से साथी सब सकभर जते हो सके वो ओरिजिनल पोस्ट करैके कोशिश करबै। और आब अहाँ सब बुझि गेल होबै साथी सब कि ओरिजिनल और डुप्लीकेटमे फरक होइ छै। और साथी सब अंत में ई कह चाहब कि हमरा यूट्यूब चैनल के भी सब्सक्राइब कर लेब, बहुत नीक वीडियो सब यूट्यूब पर भी अपलोड भऽ रहल छै। और साथी सब हमरा यूट्यूब चैनल के भी सपोर्ट कर देब, से कहैत हम अहाँ सबसे विदा लै छी। Thank you so much.